अगर आप भी चाहते हैं नीरज एनालिस्ट सेंटर के YouTube channel से सभी कलाकार का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और घंटी के निशान को अवश्य दबाएं। धन्यवाद। राजा मैना तो सभा के बीच में कह दल के जे आय के बाद पर भी पैदा में दुश्मन के लाकर चल अयतै तो दुश्मन के तो जलेबे करबे, लेकिन वो सभा के बीच में जे पैदाम लाके तो ओकरो जला के हमरा क्या देबै। लक्षण बाबा जी ई बात सुनल के माय के उंगली पकड़ माँ चल सभा के बीच, भैया के बुद्धि भ्रष्ट भेल छै, हमरा चलते सभा के बीच में भैया तोरा ऊंच नीच के बात कह देतो। चल न, 4 गो बेटा रहे कारू भैया मर गलो तो धीरज बांध के रह गली, बने हमरो मार देते खौनी के तू समय के बिता लिए। बड़ भाई छै जाहिमे भैया के खुशी छै, मारल दी मर जेबै दुनिया से चलि जेबै। माया मंती my के कोख में लहर उठा लागल, my काने लागल। भगवान मन में सोचे रहिए 4 गो बेटा के जन्म दिल, एगो पढ़ लिख के विद्वान बन जेते सबके बेड़ा पार करते। आ जितना जिंदगी दुश्मन हमरा मार दल के सभा के बीच, my के कोख में लहर जो उठे लागल, my श्राप दिए लागले रे राजा जैनी तू my के मन के ललिसा के मन में राखे, जकरा प्रसाद तोरा आगा में भागवत कथा पोथी पुराण छौ, 10-20 गाम के समाज बैसल छौ, ओकरा तू जिंदा जलबे ले चलली नित दिना ई गरीब दुखिया बन कन में गाय चरल के बकनमा बच्चा बेच बेच के तोरा काशी विश्वविद्यालय में पढ़लियो। जो राजा बन गली तो नमहर नहीं भए गेली। एहन तरह पोथी पुराण में आग लागि जे तो बज्जर गिर पर तो जलेबी अपना बेटा के जला, हमरा बेटा पर तू नजर उठा कर नहीं तक। लक्षण बाबा my के उंगली पकड़ ललके, my चल नहीं सभा के बीच, हमरा चलते तोरा ऊंच नीच के बात भैया कह दे तो हमरा सहल नहीं जाय छै। भैया मारते हमरा, आब कोई बचबे वाला नहीं रह। My के उंगली पकड़ के लक्षण बाबा सभा के बीच से निकाल my के लेने लेने गृह भवन के चल। मैं गहील के ओसार मैं बुमुया बुमुया के काने लागई छै। मैं जे काने लागल लक्षणो बाबा, my के गोदी में बैस जाय छै। My के गला पकड़ के कानै my के, माइयो जे काने लागले, लक्षणो जे काने लागले, कारू बाबा के अर्धांगिनी जे कारू बाबा मोरले, मरल मुँह जे देखल आयल रहे, लौट कर नैहरा के नाम नहीं ललके, सौस के सेवा कर कर के समय के बिताब। My के जे कानम सुनल के घर से जे बाहर भले ने कृष्णावती, my के काने देखल के लक्षणों काने। कृष्णावती दौड़ के चल सौस के चरण में गिर गेले। My किया काने छियै ए ओ लक्षण, किया काने छा? माँ किया तोरा सामना में काने छ? लक्ष्मण बाबा भाभी के चरण में गिर, बाबी माँ। आए मिल ले, आए के बाद ए दुनिया में नहीं रह यतनई दिन के भगवान तोहर देवर बेटा बना के दुनिया में हमारा भेजल कौ है। बाबी माँ आए मिल ले, आए के बाद दुनिया में हम नहीं मिलबो, आए के बाद दुनिया में नहीं रह। कृष्णावती कल के एहन किया बात बोले छ, की भला my बेटा मिल के काने छ, किया न हमरा कहे छ? लक्षण बाबा कल के भाभी माँ भैया दुनिया से चल गए, भैया के पूजा करे रहिए, बड़का भैया पंडित देख लल के कल के कारू मर के भूत प्रेत बन गए। कारू के पूजा नहीं कर, भैया के पूजा नहीं छोड़लिए, बड़का भैया शपथ ला लल के चला चीर के ढेर क्या दल, भैया हमरा आग में जिंदा जला दत। कृष्णावती सती पति बरता नारी रही, ज्ञानी रही। कृष्णावती दसो नजर लेल के सोच के आगा में लक्षण के उंगली पकड़ लेल के आंचल से नैना के आंसू के पोछ दे, बेटा हम जिंदा छे तोर my जिंदा छे। छोट देवर में बेटा में तिल भर के अंतर नहीं छे, बड़ भाभी में माँ में तिल भर के अंतर नहीं छे। चला तोरा में अपना नैहर लाके जाय, जय दिना बड़का राजा भैंसुर राजा के मन के क्रोध शांत हेतै वही दिना महापुरा नगरी तोरा लाके चले बा। माया मंत्री माँ कल के नहीं हमरा बेटा के लाके नहीं जा। जखनी तुमरा बेटा के लाके चल जेबो अपना ननिहर, जखनी तू अपना नैहर चल जेबो समाज के लोग उलक्षणा देते जे कारू मर गए, कारू के अर्धांगिनी लक्षण देवर के लाके नैहरा में सुख मौज करे छे। तू नहीं जा हमरा बेटा के लाके, हम अपना नैहरा के बेटा के लाके जाय छियै, हमरा को कलंक नहीं ने देते। कृष्णावती दसो नजर लेल के माँ देवता दुनिया से चल गए, सती पति बरता नारी बन के रहिए, पति के फोटो हृदय में राख अहाँ के सेवा करके समय के बितेली, अहाँ के कलंक लागल दलू आय तो ई हमर देवर नहीं छे, जै दिना हमरा ले मरल समाज लए के गेल। जै दिना देवर बेटा मरल समाज लए के गेल, सबके कुशल पूछलिए, कह के सुना दल के जोरू के कुशल पूछलिए, खाना पर गिर गेले, वही दिना बुझ गेल ई हमर देवर नहीं छे बेटा छे। वही दिना शपथ ले लेलिए देवर के कह देने रहिए हम तोर भाभी नहीं छे माँ छे, तू हमर देवर नहीं छे, तू हमर बेटा छी। माँ हमरा दुआ दियो हम बेटा के लए के अपना नैहर के जाइ छी। माया मंती माँ कल के हम केना के विश्वास करबै? बेटी जन्म ललकै सीता, बेटी जन्म ललकै सुपनेखा, सीता तीनू कुल का तार दलकै, बेटिए न रहे सीता, बेटिए रहे सुपनेखा। सीता में कौन अंतर है? सीता तीनू कुल का तार पुत्र लवकुश को उबार दलकै, वही जगह पर सुपनेखा बेटिए न रहे। सुपनेखा अपन नाक झोंट के कटा के वंश के नाश नाश क्या दल के वंश में दिया जलबे वाला नहीं रह दल। लंका में डंका केवल बेटी सीता बजल, केना के तोरा पर भरोसा करबै? तू एकर भाभी नहीं छ, तू एकर माँ के समान छ। कृष्णावती कल के माँ सीता के रोल वादा क्या के छी, देवता दुनिया से चल गए, देवता के फोटो हृदय में राखने छी। लक्षण के उंगली पकड़ के कृष्णावती सौस के चरण में गिर गए, दुआ ला ललके चरण में छुप के लक्षण के उंगली पकड़ के ला के चल दल के कृष्णावती। जहिनी चलई